देखियौ पिटबुल के लऽ के आयल घूमे के लेल, देखै छियै। और एम्हर देसी कुत्ता सब एकरा भारी पड़ि गेल। और सब संगीत के प्रैक्टिस कर रहल है घाट पर बैठ कऽ, लेकिन एगो चीज गलत है, सिगरेटो पी रहल है। देखियौ एतऽ देश विदेश के आदमी सब अबै छै देखे के लेल, दोसर देश। और देखियौ अभी अभी सूर्य देवता हो गेलखिन, और देखियौ कते नीक लगै छै व्यू पीछा में सब। चलू हम सब जा रहल छी अस्सी घाट, और देख सकै छी अभी 2 बजे राति के, और अभियो कते आदमी नहा रहल छै, बुझलियै। देखियौ आदमी सब वेट कर छै सुबह में। अस्सी घाट में अहाँके सुबह में आरती होइ छै, बुझलियै। कहलक हन जे सुबह में आरती होइ छै, ओ आरती अहाँ सबके देखायब बनल रहू ब्लॉग वीडियो में। और देखियौ होइ छै अस्सी घाट के मंदिर। और देखियौ हम दुनू भाई पीछा छी और कुछ आदमी आगा आगा जा रहल छथि। पहिल बेर छै ताहि लऽ कऽ अहाँके कुछ मतलब अन्दाजा नहि छै कतऽ कोन घाट छै, कतऽ जेबाक नहि जेबाक, एतुका लोकले आदमी सब पूछि तुछि कऽ जाय पड़ैया। देखियौ सब सुबह सुबह यानी कि राते भऽ रहल, 1:30 बजे राति भऽ रहल है, और सब संगीत के प्रैक्टिस कर रहल है घाट पर बैठ कऽ। लेकिन एगो चीज गलत है, सिगरेटो पी रहल है। और देखियौ घाट देखबै छी, ई छै कथी भदेनी घाट। और देखियौ व्यू तऽ चारू साइड के व्यू देखा दै छी एक बेर अहाँ सबके। और देखियौ आबि गेलहुँ अस्सी घाट, और नाइट व्यू छै अहाँके 2 बजे छै, 2 PM। और नाइट व्यू देखियौ सब एकदम मौज मस्ती एंजॉय सब कर रहल है, देखै छियै। फेर ने अस्सी घाट। देखियौ पिटबुल के लऽ के आयल है घूमे के लेल, देखै छियै। और एम्हर देसी कुत्ता सब एकरा भारी पड़ि गेलै, एकरा भारी पड़ि गेलै देसी कुत्ता। देखियौ फीमेल छै ताहि लऽ कऽ, मेल रहतै तऽ फेर पिटबुल अकेले काफी रहतै सब पर। देखै छियै बस छै, सब लोकल बस छै। तऽ देख सकै छियै आइ छै 7 अप्रील दिन मंगलवार। और देखियौ अबै छी अस्सी घाट पर बनारस, और 2 बजे के अहाँके व्यू देखा रहल छी। देखियौ 2 बजे जान लगे नहि छै जे राति से एकदम सब घूमि फिर रहल छै, एकदम फोटो वोटो सब घिचा रहल छै। और हमरा भूख लगत तऽ मैगीके व्यवस्था सेहो छै एम्हर। और सुबहमे आरती हेतै से हमसब आरती देखै लए एलहुँ। और ई सब छै घाट, देखियौ बच्चा सबके झूला सबके व्यवस्था सेहो छै। देखियौ गंगा आरतीके सब शुरुआत भऽ रहल है। और देखियौ तऽ पब्लिकके भीड़ देखियौ, आरती देखैके लेल भीड़ देखियौ, एकदम लाइनसँ लागल है सब। देखियौ जूम करिके देखा दै छी, सब दूर दूर से आबि कऽ गंगा आरती देखैके लेल 4 बजे 3 बजेसँ सब एतऽ उपस्थित छै सब। देखियौ और हम तऽ 2 बजे उपस्थित छी। और सब देखियौ मेट वेट सब बिछा रहल छै बैठैके लेल। और देखियौ हमर यज्ञ के तैयारी भऽ रहल है, देखै छियै सब ई सब एतुका हमरा जे लोकले छै सब ई सब डेली आरती होइ छै, और डेली एना सजि धजि कऽ अबै छै और बढ़िआँ से यज्ञ होइ छै एतऽ। और एम्हर देखियौ पब्लिक सब, समय भऽ गेल 5 बजे वाला है और सबटा भीड़ लागि गेल एकदम देखे के लेल आरती, गंगा आरती। और देखियौ ओहि साइड हवन के तैयारी भऽ रहल है, देखियौ सब एक ड्रेस में आयल छथिन और तैयारी भऽ रहल छै एम्हर। और एहि साइड भऽ रहल छै आरती के तैयारी। पब्लिक सबके भीड़ देखियौ, टाइम भऽ गेल 5 बजे वाला है और सब पब्लिक सब आबि गेल आरती देखै के लेल। और एम्हर हवन के तैयारी भऽ रहल है। और देखियौ गंगा आरती भऽ रहल छै। हम अपने खा लेबै। देखियौ, बनारसमे छै, अभी गंगा आरती भऽ रहल छै 80 घाट। आओर देखियौ, एतऽ देश विदेशके आदमी सब अबै छै देखैके लेल। दोसर देशके आदमी सब, कोन देशके से नहि कहि सकै छी। देखियौ, आओर देखियौ, अभी हम छी बनारस घाट पे, ठीक छै, 80 घाट पे। आओर देखियौ, अभी अभी सूर्य देवता हो गेलखिन। आओर कते नीक लगै छै व्यू पीछामे अहाँ सब। आओर अभी आरती खत्म भेलैए जस्ट। देखियौ, पब्लिक सबके भीड़ देखियौ।